छोटका देवर। हाँ। अहाँके पता या अहाँके बियाह होय वाला या? हमर बियाह? हाँ। अहाँके केना पता है? गमा के हमरा नहीं केना पता रहे। जटकी दीदी गेली या पंडित जी ला अहाँके पतरा उल्टावे लागी देखावे ला पंडित जी के। दूर अहाँ सब कोन फेरा में पड़ल छी? हमरा बियाह उआ करे के मन नहीं है। हाँ हाँ, अहाँके बियाह करे के नहीं मन है, पूरा कोई बियाह करे के मन है, 16 या ना के छाड़ा बियाह करे के नहीं मन है। आ बियाह कर लेबे त अहाँ सबसे मजाक के करते? त सब दिन हमरा सबके धके रहबै? आँय, अहाँके घर बार लियाए त हमरो सबके सुख रहतै, बर्तन बारा मजतै, खाना पीना बनौती त हमहूँ सब कनि बैस सब आदमी जने बतियाएब। आँय, हम सोचै छी कि पढ़ लिख के नौकरी कर लेती तब बियाह करती, अहाँ सब तऽ लगले बियाहे करा रहल छियै। नौकरी करै छी कहाँ दुना, पहिने बियाह शादी करू तब नौकरी करब बाद ने, पहिने घर भसायब तब ने कुछो करबै। आँय, पंडीजी आ बजै छियै। छोटकी अहाँके दीदी पंडीजी एलखिन हँ। पंडीजी बैसू। आना जी बैस रही पंडीजी। हटू न, हटू न, अहाँके काम से बैठू पंडीजी, ऊपर जाउ। ई के भेल? पंडीजी गोर लगै छै अहाँके। सोहागवती, गोर लागू, गोर लागू। गोर लागै छी पंडीजी। खुश रह। इएह छै हमर छोटका दियोर। ए हिनके है दिन चारे के? हाँ यो पंडीजी कनि देख दियौ बढ़िया से लड़की सबके। ए, कोनो बात नहीं रे, हमर जजमान छियै तऽ हमरा पर खराबी थोड़ी सोचब। हम तऽ कहै छै हे भगवान भगवती हमर जजमान फरो फुलाय एल्बेस्टर से कोठा वाला घर होय की। सही अहाँ बात तऽ से के सही बाप बात कहै कते नीक छथिन, बात सही। बजै छै पंडीजी। कोनो बात नहीं है, कोनो बात नहीं है। ला दिन चार दै छी। कैला भौजी पंडीजी के बुला लेलियै हँ? अहाँ तऽ चुप्पे रहू, ओनाहितो भी अहाँके रिश्ता जाइ है कतौ तऽ होइ नहि। आ हम पंडीजी, ई पंडीजी सुनलियनि छोटकी। हाँ दीदी। पंडीजी एहन छथिन कि कतेको के रिश्ता करवा देलकै। बढ़िया छै ने बियाह शादी भऽ जेतै तऽ आ हमरा डीजे पर नाचै के। हाँ पंडीजी बड़ बढ़िया छै, देखै छियै कते नीक से बजै छै। देखैयौ पंडीजी। देख लै छी। अरे तोरी के जजमानी। हाँ हाँ। दिन जे अहाँके पतरा में उचरल अहाँके देव के नाम से की दिन? गेदाइ गेदाइ कोन दिन है? हमरा बुझाइ हाजर भाग वाला के ई दिन में बियाह। गेदाइ गेदाइ कहिया बियाह होतै? रुक जाओ बता दै छी। अहाँके पड़ियल जजमानी तृतीया तिथि के पूजा मटकोर आ चौथी तिथि के बियाह, बुझलियै? हम नहीं बुझलियै तृतीया तिथि कोन दिन पड़ै है? दिन? हाँ। दिन अहाँके पड़ियल रवि दिन पूजा मटकोर आ सोम के बराती भऽ गेल। यो मतलब महीना कोन पड़े महीना? महीना जून जुलाई अगस्त में पड़ गेल, अगस्त में। यो अगस्त के हम सब नहीं बुझै छियै पढ़ल लिखल ओकरा। हाँ, सब ओकरा मूर्ख अथी में छियै। बतैयौ ने। छेठी में। हाँ। अखनी कोन है? अखाड़ सावन भादो। अहाँके पड़ि गेल भादो के इजोरिया पक तीज दिन में पूजा मटकोर आ चौरचन पबनी दिन में बियाह। गेदाइ गेदाइ ये ये दीदी छोटकी। हाँ ये दीदी। दैया के दैया नहीं, अगर चौरचन आ तीज जे ओहि दिन होता है तो एको को कर कुटुम एता सब तऽ कर नहि कुटुम के औतै। तऽ अपने अंगने अंगने तीज रहते चौरचन रहते अपने अपने सब रहते पूजा पूजा पाठ तभी करते। अपना सब चौरचन कर छै तऽ ओहि दिन कहीं बियाह करते। नहीं ओहि दिन नहि होतै। यो दोसर दिन पंडीजी की भेल है बाप रे। केहन बात बोल जजमानी। हिनका माथा खराब हन। तीज दिन कहीं बियाह होतै ओहि दिन बारात केना जेतै? कोनो कुटुम नहीं एतै। तऽ देखियौ हाँ। आब अहाँ कहै छियै अहाँके मोन कोन महीना? देखियौ हम उनको भी पंडीजी जे छियै गाँव से लेकर शहर तक जजमान कमा छै। जो अहाँके उ रामना माई के सझिया घाट के पारण होइ है। हाँ। कथी कहे कोन महीना रहे? यो कथी कहिए छोटकी? कार्तिक कार्तिक। हाँ, कार्तिक। हाँ। कार्तिक पबनी जे भेल हाँ। ओहिया से ए, बुझियौ। कार्तिक नहि अघन। कार्तिक में होइ है छोटकी अघन में। कार्तिक में छै अघन नहि होइ छै। आ कार्तिक में होइ है। ये दीदी अघन नहि होइ छै। हाँ, छोटकी पागल। अघन में धान कटाया कार्तिक में ओकरे भुसबा बने छै तोराना माय पर चढ़े छै नहीं ने पंडीजी? कार्तिक पबनी के पारण जे भेल हाँ। ओहि दिन में से जब भूख भेली हाँ। भर कार्तिक भूख रहली भर आंगन भूख रहली आ आधा पूछ बुक पीला से- मतलब बुक ने लिखै छै से बुक छै। अरे नहीं ये बुक मतलब हमरा की होइ छै? हाँ, जा, बच्चा है याद अमी कहाँ के माने हम बिजी रहै छी जजमान में। ओ ओ बीजी रहै छै ओकरा कहै छै बुक। ई महीना में तऽ हम दिन अहाँके निकालबे नहीं करब। हे ये पंडित पंडित जी ये बढ़िया से कनि देख के चल जल्दी दिन ठेक दियौ। आब अहाँ कहू कोन महीना बियाह में करब? शादी कऽ देबै। पूस में तऽ बियाह करबै ने, शीतलहरी रहै है, कहीं लड़का लड़की के छोड़ कऽ पंडिये जी के लकवा मार देतै मरबा पर। पंडित जी, केहन बात बात बजै छियै? अहाँके लकवा मारि देत तऽ हम सब केना जीबै? पंडीजी सुनू ने, हमरा बियाह उआह करे के नहीं मन करे समझलियै? अहाँ कोनो जोगाड़ लगाउ, बुझलियै? आ भाभी सबके हमर मना लियौ, बुझलियै ने? चुप चुप बैठो। है, अहाँ नीचा बैठू चुपचाप। अहाँ के बियाह कथी जे हरदम करबै। बुझलियै बुझलियै कथी? देखियौ। और तऽ किया कर सिखबै छी बुझलियै? आब बुझलियै देखियौ कार्तिक बड़ बोझी। कनिया चुप। कार्तिक अगहन पूस तऽ आब अहाँके नहिए होत, कटि गेल। बचलै माघ, माघ में सरस्वती पूजा होइ है। हाँ, तऽ माघे में करवा दियौ। हाँ, सरस्वती पूजा करायब कि हम अहाँके बियाह ये नहि पंडित जी, करब? ये माघे न करा दिए ना बियाह साथे हम एक खूब दिन में नचबै। हम 101,000 सरस्वती पूजा करबै। तैया हमरा नहीं लागे है कि पजर खसवा के बियाह हो। माघो काटि लियौ, 4 महीना कटि गेल, आब कहू। ये पंडित जी। आय सुनू ना कनिया, माघ कटि गेलै, कटि गेलै, फागुन में तऽ बियाह होबे करतै आ तहन ने होली खेलबै हम सब नव कनिया साथ। सही बात बताइ कहै छी। सही बात। रे फागुन में अहाँके नरक निवारण चतुर्दशी होतै, तकरा बाद अहाँके शिवरात्रि होतै, तकरा बाद अहाँके होली होतै। फागुनो कटि गेल, आब कहू। जा। मैया, ई कोन कथी फतवा छै? लागलै? कोनो दिन नहि पकड़ा रहलै हन जे कि हमर देव के बियाह होतै। हमरा तऽ लागे कि एकरा में दोष है, दोष। आब की कहै छी से कहू ने। पंडित जी, कहली कि कोनो एहन पतरा देखियौ ने जाहिमे हमर देव के बियाह भऽ जाय। देखियौ, फागुन में नहिए हो, चैती में, चैत में रौना माई के पबनी होइ है या चैती छठ है, ओहो नहीं हो। बात रहलै बैसाख। हाँ, तऽ बैसाख सबसे बढ़िया दिन। हाँ, बैसाख के लगन से हम अखने से बुक छियै कहियो। रे, ई पंडित जी के कैला हम 500 रुपया दऽ के लेलियै हन? इएह सब कोई पंडित जी सब बड़ा घूसखोर सब होइ है। कथी लए लेलियै? जजमानी, ई सब छोड़ू, बैसाख में तऽ बुके छियै। अगर अहाँ अखनी 500 रुपया बढ़ा कऽ दऽ देबै तऽ जेठ में बरसाइत आर बगल हम दिन उचार देब। कहू, उचार दियौ? है, अनहर पत्थर में हमरा कहै छी बियाह करबाबे ला हैं? तते ने अनहर बिहार एतै जे सबटा पंडाल उड़ि कऽ हाँ चलि जेतै बेटी वाला के हैं? हमर बराती भीजल जायत। ए, तऽ अहाँ अपन सुविधा खोजै छै आ हम हियाँ फिरिए नहि छी। पंडित जाउ जी, दोसर पंडित हे रुक। खोजू। ये पंडित जी, सबके दिमाग से छोटकी हम बतिया छी तऽ चाय बना लिअ पंडित जी के। चाय पंडित जी के जे है ने, 1-2 सौ रुपया दऽ कऽ पतरा तऽ उतर पेबे करबै। 100-200 रुपया बढ़ा दियौ ने अपना चलते। चाय कोन पीबै पंडित जी? दूध वाला? हाँ। जल्दी से बना दूध दूध। वाला चाय बना के ला दै छै। हाँ। अभी दूध तऽ गाय के दूध के ले लिअ फटसा। लाउ गऽ, बना जा। ठीक छै, ठीक छै। तऽ कहली कि ओहि दूध में ना कनि सा सोडा डालि देबै जे पंडित जी बड़ा ही पतरा में हमरा से नोट लऽ रहलै ना, ओ नोट ने ओकरा हम दवाई में लगवा देलियै तऽ ठीक। ठीक छै। हाँ, आब बुझियौ, आब चाय पीबै तऽ आब दिन उतर जेतै, देखियौ। यौ पंडित जी, सुनू ने, हम अहाँके 2000 रुपया दऽ रहल छी, बुझली? हमरा बियाह नहि करैके, कोनो जोगाड़ लगाउ ने। रे पता नहीं रहा रे नसीब में तोरा कुत्ता टांग उठा कऽ मुतले हौ। आँ रे, केहन केहन के बियाहे नहि होय बदल खसुआ, आ तोरा बियाह होय तऽ कहै छै नहि करबै, एनते रह जेबै, रान नहि छुछुआइत रहबै आ भगला कहाँ के। बात समझियौ ने, हम पढ़ि लिख के हाँ हाँ, मिल गेल, मिल गेल। गे मैं गेल, मिल गेल छोटकी, मिल गेल, मिल मिल गेल। गेलै, एनी चाहो बनि गेलै। चल चल चल, अहाँके बैसाखे में जोड़िया पक के सप्तमी के पूजा मटकोर, आठवीं के बाराती, नवमी के बाराती घूम के आ। लाओ, अब 1100 रुपया सीधा लाओ। 1100? हाँ। ये तो ये दैया, ये देखिए। छोटकी, ओनाहिते भी 500 रुपया हमरा नैहरा में जे भाग देने छलै से रखने, भैया के नहि पड़े, अहाँ दऽ दिअ ने। ये दीदी, हमरा लग तो रुपैआ नहीं, हम कतऽ से दऽ दियै? कोनो हमरा बियाह करऽ के सजम दिअ लागे, जकर बियाह करऽ के कोनो ठेला के तऽ कहियो मुँह ओकरा से कोनो नहि कमाइ खटाइ छी से। कते कते। मुँह ओकरा से। कहली पंडित जी, उधारी खाता में जमा रह दियो, बियाह होते ओहि में आब अहाँ के सब हाँ पंडित जी। दे भैया जाई, दे सैया जाई, दे बेटवा छी बाबू। है, है, है। दे दे, लाज नहीं लगे हमके? हाँ, दिन चढ़वावे में आगे आगे, दक्षिणा देने में पीछे पीछे, तोर बाप के नो करतो, दादा के नो करतो, सपना ये पुत्र पंडित ना जी, कर। की बजै हाँ? छियै? की बजै छियै? अखनी तऽ मांगे कोटे गाड़ी के। हे, हम बात नहीं बाजै। घट्टम घट्टी कऽ लेब। हे, हमर श्याम मर जेतै, होइत कि हम रहब, होइत कि रहब। ताहि दुआरे पंडित जी के देह सुखा गेलनि सबके जे घूस ले है। जो पंडित जी तोरा है जाने धोल। सबसे बेसी ये एकर गलती छै, हैं? एहिमे और पंडित जी के जे कहलक हम बियाह नहीं करब, बुझली की? हम बियाह नहीं करब, बुझली की? रह कुमार, ठिल्ला कुमार रह, आ तऽ हम सब बनाओ के ने खाय ले देबो। ओहिना अकेला जिंदगी का जा जा जा, हमहूँ तऽ छी सुति रहल। रह कुमार ठिल्ला। तो देख लेलिए श्रोता बंधु, हमरा बियाह उआह नहीं करे के मन है। हम बियाह करब पढ़ि लिख के, जब तक जॉब नहीं लायब तब तक बियाह करे के मने नहीं कर रहल है। आ तैयो हमर भौजी सब जे है लगले बियाह करवा रहल है, बुझलिए? तऽ कथी कहिया।